प्रणाम मिथिलावासी। मिथिला के भोजन थाली सीरीज में आइ मशरूम के तरकारी के संग हाजिर भऽ गेल छी। तऽ देखियौ, 2 दिन पहिले अहाँ सब देखने रहियै कि प्रिया मिश्रा जी मिथिला मशरूम के पेज से मशरूम लेने आयल छलै, तऽ हम सोचलहुँ किया नहि मटर मशरूम बनायल जाय। तऽ ओहि लेल सबसे पहिले मशरूम के काटि कऽ आओर हम गरम पानि मे जे छै से हल्का एकरा भफा रहल छी, यानी कि बस खौला देलियै एक बाजी। जहन खौल जेतै, तकर बादमे एकरा तेलमे फ्राइ कऽ रहल छी। अहाँके जे कोनो तेल हुए, ओहिमे एकरा फ्राइ कऽ सकै छी। तकर बादमे जीर, मिरचाइ आओर हींगके फोरन दऽ देलियै यऽ। आओर मटर मशरूम भी सेम मटर पनीर जेना ही ऑलमोस्ट बनायल जाइ छै। ओना हर व्यक्तिके अपन अपन अलग तरीका छै, तऽ हम एहि तरीकासँ बना रहल छी। तकर बाद एहिमे जे छै से प्याज लहसुन चॉप कयल देलियै यऽ, पाँच छओ टा कली लहसुनके आओर प्याजके चॉप कऽ कऽ। तकर बादमे हरियर मिरचाइ आओर मटर। मटरके हम पहिलेसँ फुला कऽ रखने रहै छी, तऽ मटर हमर पहिलेसँ फुलायले छलए। ओहिसँ होइ छै कि कखनो कोनो चीज बनाबऽके हुए तऽ आसानी होइ छै। तकर बाद मटरके एहिमे भूजि लेबै आओर ओकर बाद एहिमे मसाला सब जे होइ छै, रेगुलर मसाला, नून, धनिया गुड़ा, हल्दी पाउडर, मिर्ची पाउडर, ई सब मसाला दऽ रहल छी। दऽ कऽ खूब नीकसँ एकरा भूजि लेब। हरियर मिरचाइ देने छियै, तऽ मिर्ची कनि कम देबै आओर तकर बाद कनि एक रत्ती पानिओ खसा देबै सङ्गे, जाहिसँ कि मसाला खूब नीकसँ भुजा जाय आओर अपन प्याज लहसुन सब जे हइ से जरै नहि। तकर बाद एकटा टमाटर चॉप कयल सेहो एहिमे ऊपरसँ ऐड कऽ रहल छी। आओर ई जे मटर मशरूमके तरकारी होइ छै, बहुत स्वादिष्ट बनै छै। आओर इनफैक्ट मशरूम सप्ताहमे 2 दिन खेबाक चाही, एना डॉक्टर भी कहै छै। आओर एहिमे बहुत भी विटामिनके सोर्स होइ छै। एहिमे विटामिन डी आओर बी 2 विटामिन पायल जाइ छै, तऽ एकर सेवन जरूर करी। साथमे जे डायबिटीजके पेशेंट सब छथिन, हुनका सब लए सेहो बहुत फायदेमंद होइ छै आओर वेट लॉस भी होइ छै, एहन कहल जाइ छै। तऽ चलू, तकर बाद एहिमे सब्जी मसाला आओर गरम मसालाके साथ कनि पानि दऽ कऽ जहन भुजा जेतै, तकर सीटी लगा देबै मटरके। तऽ उसनने नहि छलियै मटरके, तऽ 4-5 सीटी लगा कऽ अपन सबके जे छै मशरूम तैयार भऽ जायत आओर मटर भी खूब नीकसँ ताबे गलि जेतै आओर मिल जेतै। तऽ देखियौ, सामनेमे तरकारीके रंग खूब सुन्दर बनि कऽ तैयार भऽ गेलै। आओर अहाँसभ मशरूम खाइ छी कि नहि, अहाँ सबके पसन्द अइ कि नहि, जरूर कहब। आओर हमरा बहुत बेसी पसन्द नहि अइ, लेकिन कहियो कालके हम खा लै छियै। तऽ देखियौ, बनल छलै स्वादिष्ट, देखैमे स्वादिष्ट आओर सेहन्तगर लागि रहल छै। जे मशरूम प्रेमी छथि, ओ एहि तरीकासँ खेथिन बनाकऽ तरकारी, तऽ हुनका बहुत ही नीक लगतनि। वीडियो अहाँके केहन लागल, कमेंट कऽ कऽ जरूर कहब। फेर भेटै छी नया वीडियोके साथ। जय मिथिला।